ओइ ओइ मनुख जकाँ सुत न फोँ फोँ के नहि या तखन से हमरा फोँ फोँ बुझा गए मनुख छा कि जानवर छा कि मनसर भी मौगी एकदम फोप काटले या कना फोप काटले या साँढ़ पारा जकाँ फोप काटले या सुतै नहि दैया हमरा सुतै नहि दैया चाहै छी नीक जकाँ सुतू से मन तऽ होइया एकरा सुतलेमे दिए दू गो धक्का घीच करू तऽ करू की हे हे उठ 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 होने दैया एना कहूँ सुतनाइ भेलै नीक जकाँ तोरा सुति नहि होइ हौ ओ भाइ गै मनुख जकाँ सुतना मनुख जकाँ सुतना कथी मन सर्दी मौगी जकाँ घाँ घाँ के नहि जाय तखन से एते कहूँ फोप काटलकै लोक आँय नहि अपने सुतैया नीक जकाँ नहि हमरा सुतै दैया सुते दे हमरा सुते दे चैन से मौगी रहै छै ने भाइ तते ने मनसा जकाँ भाइ साँढ़ पारा जकाँ फँ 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 गजर गजर खाइया फोफियाइत रहैया जा ई कतौ से आबि गेलै सुतै लए बाप बा बाबू हौ बाबू बाप रौ बा पुतहु भऽ के आबि गेलै हमरा लग सुतै लए बाप रौ बा हम ससुर लागलै ससुर लागलै बाप रौ बा ई तऽ भैया साफ हमरा भैया इज्जत के बर्बाद करै छै चोर ई चोर भाग भाग रे बाप रौ बा एहन नहि बुझलो पुतहु छै ई हमरा लग आबि के सुतल रहै। कथी के हल्ला भऽ रहल है बाहरमे से नहि जाय देखी की भेलै किया बाबू बाप रे बाप बाप रो बाप केने है से नहि भाग दे गई भाग दे तो से पुतहु भऽ के हमरा लग आबि के सुतैले बाप रे बाप नाम के हमरा भिड़ा देलक अरे तोरी बहिनी बाप रे बाप अरे, ई कोन चालि ई कोन चालि रो हमर बहू हमरा बाबू के पजिया के सुतै तऽ ना पजेने तो बौआ से नहीं के हौ, तोरा ये करत शरम विचार नहीं भेला शरम विचार नहीं भेला से तू तोर पुतौ लगता तो तू सुतल जागा ना हम सनी वो अपने हम चले नींद पड़ल ई पजिया के सुतल हमरे लगा के बाप रे के केकरा नहीं सुतलै से हम केना बुझबै केना बुझबै पूछी ने गे गे बाप रे बाप कथी हल्ला होइए ये तऽ केकरा के पजिया के सुतलै से एको रत्ती बुझली तऽ हमरा बाप के पजिया के तू सुति रहबी बाप रे बाप एहनो नींद होइ छै आब आब घोक घोक तान बा घोक तान बा उया घोक कहै नहि कहाँ घोक चलै या लोल बोलै या रोड पेरा हमरा चला रे ई मौगी ये करत एकरा अथी नहि कर कुम्भकर्ण जकाँ अखन तो देखा ना झपलै नहि झपलै नहि देखा मुँह फुटि जेतै मुँह फुटि जेतौ मुँह फुटि जेतौ तक आब कामे कतौ सुत रहै छै। गए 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 की भेल यौ? की मोतिया भी आँखि में देने हौ मोतिया कथी भेलै? कथी लए हमरा अहाँ मारै छियै? मारै छियौ ओ तऽ शुक्र मना के छोड़ि देने छियौ अखन तक। की भेलै? नहि तऽ मारैत मारैत चोटहा कऽ देने रहितियौ देखा। कथी भेलै बाजू ने। कथी वजह हमरा बाप नंग आबि कऽ सुति रहली से तोरा एको रात लाज धाक नहि भेलौ? हमरा नींद में नहीं बुझल है कि बाबूजी कतऽ सुतल छथिन, हमरा पता नहीं लगलै। पता नहि लगलै? हाँ, एना में तऽ कतौ जाके तू कुछ कऽ लेबे गई आ तू कभी हमरा पता नहि चललै। हाँ? अहाँ हमरा घर में नहीं सुतऽ देलियै ने, ताहि दुआरे अहाँके हम तऽ एकर मतलब की? हाँ? एकर मतलब की तू हमरा बाप नहीं सुतबही? हमरा बाप नहीं सुतबही? सुतबी तऽ सुत, सुत सुत हमरा बापे न, हमरा से नहीं कोनो मतलब हो तोरा, सुत। नहीं, हमरा अहीं से मतलब या। बाप रे बाप, ई की बोला नाक पाजे कान छै कटा रे? देते, नाक कान कटा देते। ई केहन कटा देलक हमरा। ई केहन मौगी हमरा कपार में सौंसे से हमरा बुझे गंगा कात में नहा पड़त, छुआ गेल मुस्ताक। बाबूजी एते किया बजै भाई, छथिन? भाई, अपना तऽ शरम में विचार कते हमरा शरम में, हम तऽ नींद भेल छलियै सुतल। निभेर छलियै सुतल। हमरा पर भार पड़लै तब हमरा पता चललै। गलती बाबूजी के। कते हमर गलती जेना छै? सुतल छलै तऽ हमरा उठा देथिन रहऽ ने, हमरा नहि उठेलखिन। नींद में हम जाके केले भार पड़लै तब हमरा पता चललै। ओनाहिते तोरा भार पड़ल है तब पता की चललै। कहाँ चाहती एक क्विंटल हम कहाँ कते छी बुझा है, पता नहीं चलतै दबेबै कि नहि दबेबै। बाप रे, अब केकरा कहबै के पतिएतै, जकरा कहबै सएह लतिएतै। आँय, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए, एनामे मौगी कतऽ उड़हरि जेतै, कतऽ उड़हरि जेतै। एहन बात किया बजै छियै? हम केकरा लेके उड़हरि जेबै? गे केना नहि बाजियौ? आँय, झूठो एते कहूँ नींद पहाड़ भऽ जेतै आदमीके गे, एते कहूँ नींद पहाड़ भऽ जेतै। हमरा घर से में कतऽ ससुर है, कतऽ भैंसुर है, कतऽ घरवाला है, कन तोरा नहि ठिकाना पड़तौ? हम नहीं बुझलियै नींद बचला में कतऽ। ई कोन नींद वाला बात बाजला? आ गेल, हाँ? सुति रहलियै। एहन कोन तोरा नींद हो कल? आब एते तमसाइ छै कि आब घर में सुते देबै ने हमरा? आब की सुते देबो कपार? की हाँ? भेलौ? एना में तऽ भाई किससे किछु भऽ सकैया, किससे किछु भऽ सकैया। नहीं, ओते बेसो नहीं छलियै हम, किछो नहीं केलियै बाबूजी साथे, पूछि लियौ। हम देखै लए से गेलियै। पर सुतलही ने तब ने हम दबेलियै। बाबूजी चुपथिन ने, तऽ हम चुप रहियै। आगि लगाबै छथिन। बाप रे। चिंता नहीं करो, हम कुछो नहीं केलियै बाबूजी के साथे, ठीक है? अपन शपथ खाइ छी। हाँ हाँ, अपन शपथ खाइ छै। अब तऽ तोरा एकेटा बात रहि गेलौ। कथी? अब तोरा हॉस्पिटल लऽ देबो। कथी ला? अल्ट्रासाउंड करेबो, अल्ट्रासाउंड। हम कुछो करबे नहीं करे तऽ अल्ट्रासाउंड कथी ला करबे? अहाँ तऽ आरो युग में बूढ़ करै छी। गे केना पता चलतै, केना पता चलतै? आँय, केना हम बुझबो से कुछ नहीं केला? हमरा केना पता चलत? जब तक अल्ट्रासाउंड में रिपोर्ट नहीं एतै आ कोनो तरह के बात नहीं बुझेतै तब तक हमरा नहीं विश्वास हैत, नहीं विश्वास हैत बात। अखन अखन मुँह की ताकि जाए गलत हौ लोक सब, हौ लोक सब। अब तू यहाँ कहा, तू यहाँ कहा, एहन कोन नींद पहाड़ भऽ जेतै जे नहि ससुर बुझतै, नहि भैंसुर बुझतै, नहि सएह बुझतै, कतहु जाके उहरा जेतै। आँय, बुझियौ तऽ हमर बहू केहन छलै, बाप नंग आबिके हमरा बाप नंग आबिके सुति रहलै। आब अहेँ सब कहियौ, ई उचित बात है? आँय, एहनो कोनो नींद भेलै यौ? ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, एहन नींद पहाड़ नहि कऽ लिअ जे नहि ससुर बुझब, नहि भैंसुर बुझब आ कतहु घुसिया जायब, एहन नींद नहि करब। ताहि दुआरे जेहन गलती हमर कनियाँ केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।